जँ जुड़थि लोक सँ लोक, वोट सँ वोट बनत लोकतंत्र केर सिस्टम। लोकतंत्र केर सिस्टम। मतदाता जुड़ल जाति बनत एहन नव कनेक्शन, एहन नव कनेक्शन। मतदाता जंक्शन, हैशटैग मतदाता जंक्शन। मतदाता जंक्शन, हैशटैग मतदाता जंक्शन। भारती, कते नीक लागि रहल अछि ने एते बरख बाद अपना कॉलेज में आबि कऽ। हाँ भारत, अहाँके ई आइडिया बड्ड नीक रहल जे आजुक मतदाता जंक्शन कार्यक्रम हमसब अपना कॉलेज में करी। आ अपना कॉलेज एबाक प्रसन्नता में हमसब ई तऽ बिसरिये गेलहुँ जे अपन श्रोता लोकनिक अभिवादनो करबाक अछि। नमस्कार। नमस्कार नमस्कार, स्वागत अछि अहाँ सब सुननिहारक हमरा लोकनिक कॉलेज में। चलू भारत, कॉलेजक बाहर जे अपन पुरना अड्डा छल ने, ओतऽ चलै छी। ओ शंभू के ढाबा। हाँ, एकदम एकदम। अरे भाई, चाह चुकरी में देव जल्दी। आर कपिल, काल्हि तऽ तोहर बर्थडे छौ, बर्थडे बॉय। हाँ मीता, कलका दिनक आरंभ कोना कऽ रहल छें? कपिल, एहन कर, भोरे भोर हमरा सबके ट्रीट देब आरंभ कऽ दे। अरे गौरव, राहुल, आस्था, हाँ हमर परम मित्र सब, एतऽ हमर प्लान काल्हि किछु और अछि। हम भए जायब काल्हि पूरे 18 के, तऽ सबसँ पहिने हम करायब वोटर लिस्ट में अपन नाम अंकित आ बनायब अपन वोटर आईडी। ओहो, that sounds very interesting. अरे ई हब गब केहन छै? ऐं? अरे भारत भैया, भारती दीदी, अहाँ अहाँ दुनू गोटे एतऽ कोना? बस कपिल, आइ मोन भेल जे अपना कॉलेजक चक्कर लगायल जाय। ई तऽ अहाँ सब बड़ नीक काज केलहुँ। अरे संगी लोकनि, भारत भैया आ भारती दीदी ई दुनू हमरे सभक के कॉलेज के एल्यूमिनाई छथि आ आकाशवाणिका के कार्यक्रम मतदाता जंक्शना के होस्टो छथि, जाहि से इंस्पायर भऽ कऽ हम अपन बर्थडे प्लान बनेलहुँ अछि। ओके, देखू भारत भैया, काल्हि एहि कपिल के बर्थडे छै। अच्छा। आ ई हमरा सबके ट्रीट देबाक बदला वोटर आईडी बनवायत। अरे वाह कपिल, तों तऽ एकटा जागरूक युवा नागरिक छह। आ अहूँ सब लगभग कपिलक बतारी लागि रहल छी। की अहाँ सब अपन वोटर आईडी बनबेलहुँ अछि? अहाँ सभक मुखाकृति कहि रहल अछि जे अहाँ सब ई काज नहि केलहुँ अछि। तऽ हमरा लगैया जे अहाँ सबके एहि लोक सभक एक्सपीरियंस के तऽ अवश्य सुनबाक चाही जे अपना पहिल वोट देबाक तैयारी कऽ चुकल छथि आ आब हुनका सबके प्रतीक्षा छनि तऽ बस चुनाव सभक हेबाक। मुदा भारती दीदी, मुदा ई होइत कोना? अरे हमर एकटा व्हाट्सएप ग्रुप अछि जतऽ ई सब अपन अपन अनुभव साझी केलनि अछि। आब देखू ने, जेना झारखंडसँ सुरेखा कहलनि अछि जे वोटर आईडी जखन हमरा हाथमे आयल तऽ हमरा एहन लागल जेना कोनो प्रशस्ति पत्र हमरा भेटल हुए। इंटरेस्टिंग। आब देखू, आब ई मैसेज आयल अछि ने चेन्नईसँ अविनेश केर, ओ कहै छथि that was a wonderful experience when I became voter ID holder. बंगालसँ समाप्ति कहि रहल छथि जे हुनक पिताजी भावुके भऽ गेल छलखिन जखन हुनका जनतब भेलनि जे समाप्ति बिना कोनो ककरो सहयोगक वोटर आईडी बनवा लेलनि अछि। ओह, that's very exciting. या तऽ फेर ई जे अहाँ सभक हाथ में स्मार्टफोन अछि ने, ओ कखन काज आयत भाई? इलेक्शन कमीशनक वेबसाइट वा वोटर हेल्पलाइन ऐप के सहयोग सँ फॉर्म 6 भरू आ अपलोड करू। बस किछुए दिन में अहाँ बनि जायब मतदाता कार्ड धारक। आ संगी लोकनि, फेर हम सब बन जाए फर्स्ट टाइम वोटर। ये आज वचन है मेरा, सो आज वचन है मेरा, हम वोट देने जाएंगे, हम वोट देने जाएंगे देश के लिए। अरे कतऽ छियै? की भेल? मोन अछि अहाँके काल्हि हमर आ अहाँक संग केर कते बरख भऽ जायत? 50 बरख तऽ भइए गेल ने। अरे हाँ हाँ हाँ, 50 सँ हमरा मोन पड़ल जे चुनाव आयोगक टोल फ्री नंबर 1950 छै। देखलहुँ हमर अहाँक जिंदगीक उत्कृष्ट स्मृतिसँ जुड़ल अंक? हाँ। हमरा आइयो ओ दिन मोन अछि। जखन अहाँ अपन पहिल वोट देबा लेल पतियानीमे ठाढ़ रही आ हम अहाँके देखते रहि गेलहुँ बस। हँ, मोन अछि हमरा हमरो पहिल मतदान, जखन अहाँ हमरा देखैत देखैत पतियानीक लग आबि गेल रही आ अहाँ एकटा गीत सेहो गुनगुना रहल छलहुँ। हाँ, मोन पड़ल हमरो। की छल ओ गीत? उरे जब जब जुल्फे तेरी, उरे जब जब जुल्फे तेरी, कंवारियों का दिल धर के। ओए। ओहो, की बात, की बात! अरे आउ आउ कल्पना बेटी। चुनावी कक्का, आइ तऽ अहाँ काकी के नीक सन गीत सुना रहल छियनि। बाते किछु एहन छै बेटी। बहुत दिन बाद एलहुँ अछि, केहन छी बेटा? एकदम ठीक छी, नीक छी काकी। मुदा आइ काल्हि ने किछु समय के कमी भऽ जाइए। अहाँ तऽ जनै छी ने हमर दौड़ धूप। किया कल्पना बेटी, एहन कोन काज करै छी जे टाइम नहि भेटैया अपन काकीसँ भेंट करबाक? हमरा सँ तऽ भेंट कइए लै छी अहाँ मतदाता जंक्शन पर। काकी, हमरा गली के किछु बालक बालिका बुझल अछि 18 बरखक होबे वाला छथि। ओ। तऽ हुनका आइ काल्हि मतदानक महत्ता अर्थात इम्पोर्टेंस बुझेबा लेल हम ऑफिस के बादक पूरा समय हुनका दऽ रहल छियनि। वाह बेटी, ई तऽ बड़ नीक डेग अछि। ई नवयुवके सब तऽ देशक रीढ़ छथि अर्थात बैकबोन, जिनकर अपन कर्तव्य सभक प्रति जागरूक होयब देश के औरो मजबूती प्रदान करत। अच्छा, एकदम ठीक कहलहुँ। कल्पना बेटी, तऽ फेर कियो नेना सब अहाँके बात बुझि रहल छथि? हँ, जँ नहि बुझलनि ने तऽ हिनका लऽ जायब अपना संग, ई बुझा खूब नीक जकाँ दै छथि। हँ काकी, सब बुझि गेल छथि। हमर बेटी छथि तऽ बड्ड बुधियारि। अखन किछु दिन पहिने एकटा आरो बेटीसँ अहिना किछु बात भेल। अच्छा। बात बात में ओ कहलनि जे हुनका राज्य में पछिला मास उपचुनाव भेल। अच्छा। जाहिमे ओ अपन पहिल वोट देने छली। ओ। ओकर हम फोन नंबर लेने रही। चलू, किया नहि हुनकासँ अखन फोन पर बात कऽ लेल जाय। हाँ हाँ, किया नहीं, प्लीज मिलाओ ने फोन। हेलो बेटी अलमास, केहन छी? हम ठीक छी कक्का, अहाँ केहन छी? हमहूँ ठीक छी बेटा। बेटी, अहाँ जकाँ हमरा एकटा आरो बेटी छथि कल्पना। ओ लोक सबमे चुनाव के प्रति जागरूकताक प्रसार करै छथि। ओ अहाँसँ बात करऽ चाहै छथि। हे, ई लिअ, ई लिअ, बात करू हुनकासँ। हेलो हेलो अलमास, हम ई जानऽ चाहै छी जे अहाँ जखन अपन पहिल वोट देलहुँ तऽ अहाँके केहन अनुभव रहल? दीदी, एहन लागि रहल छल जेना हम कोनो फराक संसार में छी जतऽ हमर वैल्यू बहुत बढ़ि गेल अछि। You won't believe, हम नेल पेंट्स तऽ बहुत लगेलहुँ, मुदा जखन लोकतंत्रक ओ स्ट्रोक हमरा आंगुर पर लागल, ओ हमरा लाइफ में मास्टर स्ट्रोक बनि गेल। तें हम ओकरा संग एकटा सेल्फी सेहो लेलहुँ आ इलेक्शन कमीशनक जे वेबसाइट छै ओहो पर अपलोड कऽ देलहुँ। दीदी, की हमरा कहि सकै छी जे वोटर आईडी में फेर करेक्शन करबाक हुए तऽ कोन एप्लीकेशनक प्रयोग करी? अलमास, वोटर आईडी के गलती सबके ठीक कराबा लेल चुनाव आयोगक वेबसाइट पर वा वोटर हेल्पलाइन एप्लीकेशन सँ ई काज सहजता सँ कयल जा सकै छै। अलमास, अहाँ ने ऐप डाउनलोड कऽ लिअ। कोनो जे फिरिसानी होय तऽ बात कऽ लेब, हम बुझा देब। Thank you दीदी, अहाँ सँ बात कऽ कऽ हमरा बड़ नीक लागल। भारतक मुख्य चुनाव आयुक्त श्री राजीव कुमार जी फर्स्ट टाइम वोटरक विषयमे कहलनि अछि जे नव मतदाता लोकनिक रजिस्ट्रेशनकेँ सरल बनेबा लेल कानूनमे परिवर्तन कयल गेल अछि, जाहिसँ कोनो नव वयस्कके मतदाता सूचीमे पंजीकरण आ अपन वोटर कार्ड बनबेबा लेल बरख भरिक प्रतीक्षा नहि करऽ पड़नि। आउ सुनै छी हुनके मुँहसँ। जो हमारे यंग वोटर्स हैं, जिनकी 18 साल की आयु पूरी होने पर जो निर्वाचन सूची में नाम लिखा सकते हैं, उनके लिए 1 जनवरी ऑफ एवरी ईयर वो एक डेट होती थी क्वालिफाइंग। अब उसको साल में 4 बार कर दिया गया, यानी हर क्वार्टर में वो वोटर बन सकते हैं। तो अगर किसी की जन्म 2 जनवरी को होती थी तो उसको 1 साल वेट करना पड़ता था वोट देने के लिए। अब हर क्वार्टर के फर्स्ट में बन सकते हैं। तो अगर सबके प्रयास से उनको 4-4 बार वोटर बनने की सुविधा दी जा रही है, और अब तो निर्वाचन आयोग ने ये भी किया है कि अगर आप 17 साल हो चुके हैं तो अगले साल के लिए एडवांस में अपना नाम का वो भर दीजिए। वोटर आपको तभी बनेंगे जब आप 18 के होंगे, लेकिन उसको हमारी मशीनरी अपने पास रखेगी प्रोसेस करके, और जिस दिन आप 18 होंगे आपको kind of a birthday gift भेज देगी एक इलेक्शन कार्ड के रूप में। तो लेकिन हम इतनी मेहनत कर रहे हैं आपको वोटर बनाने में, तो यंग वोटर्स का भी दायित्व है कि वो ज़रूर आए। और जैसे कोई भी विरोध या कोई भी समर्थन करने के लिए सोशल मीडिया पे थम्स अप करते हैं या कैंडल जलाते हैं, तो उस तरीके से कम वोटर बूथ पे आके भी अपना वोट जरूर डालें। भारती, किए ने आब एकटा सेलिब्रिटी आइकॉन प्रख्यात फिल्म अभिनेता राजीव वर्मा से हुनकर विचार सुन ली। एकदम, किया नहीं। नमस्कार मित्रों, मैं राजीव वर्मा आप सबको प्रणाम करता हूं, आपका अभिनंदन करता हूं, आप सबको शुभकामनाएं देता हूं। दोस्तों, मैं अपने आप को बहुत भाग्यशाली समझता हूं कि मुझे मतदाता जंक्शन के माध्यम से आपसे बात करने का, आपसे मुखातिब होने का मौका मिल रहा है। दोस्तों, जैसा कि आप सब जानते ही हैं कि जैसे ही आप 18 वर्ष के हो जाते हैं, आपकी सबसे पहली जिम्मेदारी होती है कि आप अपना वोटर आईडी कार्ड बनवाएं। वोटर आईडी कार्ड बनवाते ही आप मतदाता बन जाते हैं। आपको खुद लगेगा कि आप देश के एक जिम्मेदार नागरिक बन गए हैं। और हम आपसे अपेक्षा रखते हैं कि आप हर चुनाव को एक त्योहार की तरह मनाएं। न केवल अवश्य रूप से खुद वोट दें, बल्कि अपने पूरे परिवार को, मोहल्ले वालों को, अपने आसपास के सभी लोगों को चुनाव के दिन वोट देने के लिए प्रोत्साहित करें। याद रखिए दोस्तों, चुनाव में प्रत्येक वोट बड़ा कीमती होता है, जो देश को एक निष्पक्ष, मजबूत और स्थायी सरकार देने के लिए बहुत आवश्यक है। एक बार फिर से आपका अभिनंदन करता हूं, शुभकामनाएं देता हूं, आपको प्रणाम करता हूं। धन्यवाद, नमस्कार, जय हिंद। वाह, की बात कहलनि अछि हमरा सभक सेलिब्रिटी आइकॉन अभिनेता राजीव वर्मा जी। एहि बात पर भारत किया ने अपन एकटा श्रोताक रिकॉर्डिंगो सुनि ली जे ओ हमरा सबके हमरा लोकनिक व्हाट्सएप नंबर पर पठेलनि अछि। हाँ हाँ, किया नहीं। हेलो, my self Rajendra कोतवाल, मैं भद्रवा चिंता का रहने वाला हूँ, डिस्ट्रिक्ट डोडा। हमारी जो जमहूरियत है, इसमें हर नागरिक को अपना वोट क्यों करना ज़रूरी है। वोट जिस मन पसंदीदा आपका नुमाइंदा है उसी को दे दें। वोट किसी का दबाव में आकर नहीं देना चाहिए, ये आपका अपना अधिकार है। सफल राष्ट्र का द्वार मतदान, लोकतंत्र का आधार मतदान, मत का मूल्य जाने मतदाता, नागरिक का अधिकार मतदान, तीव्र तेज धार मतदान, मतदाता का हथियार मतदान, यदि मन से जब ठाने मतदाता, बनाए गिराए सरकार मतदान। धन्यवाद। वाह, की खूब विचार व्यक्त केलनि अछि। हमरा सभक आरो सुननिहार हमरा लोकनिसँ जुड़ि सकैत छथि। व्हाट्सएप नंबर तऽ अहाँके बुझले अछि, 9 9 9 9 0 3 1 9 5 0। भारती, आब पार अछि हमरा लोकनिक क्विज सेक्शनक, एकदम, जकर प्रतीक्षा हमरा सभक सुननिहारों के रहै छनि। मात्र सुननिहारे के नहि, हमरो सबके। तऽ सबसँ पहिने बात पछिला सप्ताह केर प्रश्नक। पछिला सप्ताह पूछल गेल प्रश्न छल कि एपिक which is EPIC के आधारसँ लिंक करब अनिवार्य अछि। आ एकर ठीक उत्तर अछि अनिवार्य नहि अछि। आ हँ, देश भरिसँ आयल उत्तर सबमे सँ ठीक उत्तर देनिहार श्रोता लोकनिमे सँ लॉटरी द्वारा चुनल गेल भाग्यशाली विजेता छथि पवन महतो, गाम बीटापुर, सरायकेला खरसावां, झारखंड। अहाँके बहुत बहुत बधाई। आ आब समय भऽ गेल अछि जे हमरा लोकनि एहि कार्यक्रमक सुननिहार सबसँ एकटा प्रश्न पूछि ली। हमरा लोकनिक आजुक प्रश्न अछि, फर्स्ट टाइम वोटर्स के रजिस्ट्रेशन लेल कोन फॉर्मक उपयोग कयल जाइत अछि? अहाँ हमरा लोकनिके अपन उत्तर पठा सकैत छी व्हाट्सएप नंबर 9 9 9 9 0 3 1 9 5 0 पर। कतेको श्रोता हमरा सबके अपन आधार कार्ड, पैन, एकरो सभक विवरण सेहो अपना उत्तरक संग पठेलनि अछि। भाई, कृपया नोट कऽ ली, ई डिटेल्स हमरा सबके व्हाट्सएप प्लीज नहि करी। भारती, हाँ, आब दै छी हमरा लोकनि अपन वाणी के विराम। एहि वचनक संग जे भेटब अगिला सप्ताह एही समय पर आ एही दिन। ताबत धरि लेल नमस्कार। जँ जुड़थि लोक सँ लोक, वोट सँ वोट बनत लोकतंत्र केर सिस्टम। लोकतंत्र केर सिस्टम। मतदाता जुड़ल जाति बनत एहन नव कनेक्शन, एहन नव कनेक्शन। मतदाता जंक्शन, हैशटैग मतदाता जंक्शन। मतदाता जंक्शन, हैशटैग मतदाता जंक्शन।